अहाँ बियाह देखने छियै, हम तऽ बियाह करबै छियै, ताहि दुआरे। की छै? की छै यौ? बिरकोरी छै भाईजी। अहीं कहि दियौ, नहि बुझल हेतै, धियापुता छै। आराम। ओते लोग लेके तऽ मामा गाँव हेतै भेलै। लेकिन जे छै और बेलाके स्मरण बहुत असगर होइ छथिन, ताहि लऽ कऽ हम बहुत खुश छी। हमर एकटा काकी छथि, भौजी छथिन, बहुत हमर भौजियो असगर हेथिन से बुझल है। मौसी कोन छथिन? मौसी केना छथिन? मामी छथिन के मामी। पान खायके आदत नहि छलैया ने, ताहि दुआरे। पाइ पाइ रहतै तहन ने पान खेबै। पाइ रहतै तऽ अहीं हाथे खरीदै लए। नाक देबै तहन उठेबै पैसे। नाक देबै तहन ने। चिन्ता नहि, टेबल अहाँ लिअ, अखनो टाइम है। नहि, हम तऽ बियाह करबै। देख रहल छियै। हम तऽ देखै नहि छियै, बियाह करबै छियै हमसब। मामी किछु कहै छथिन? यौ, बिरकोरी। बाबू लगमे धिया पुता ने बोले। फ्रेंड छथिन। अब एक काज भेल तऽ पाइ की देख, पूरा काज नहि भेल, 100 रुपया। बदलै लए ना किने, नवका लऽ जेथिन, एतऽसँ पुरना छोड़ि कऽ नवका लऽ जेथिन। दै छथिन। पंजाब से छी। हम तऽ धान पंजाब से धान काटि के। बियाहे तऽ देखे लए। की तऽ कहि दियौ, चलि देबै एखने। सर, आगाँ आबू ने। अपने हम सब छी लाइन में, तू तो नहि छियै। बहिन के सारा अंगना घुसा कऽ कनि हिनको सब दिस घुमेबै। एखन ठीक छै। लाइन बदले कराया। लड़का लऽ जेथिन पुरना छोड़ि कऽ। खराम पहिरतै तहन ने जेतै। बिना खराम के केना? बिना खराम के केना जेतै? हल्ले टा होइ छै, नहि भेल। साँझ देख लेबै, ले लो छै कि नहि। बेसी केस के नहि देख लेबै। अच्छा, बियाह लाउ नहियो दो।